नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे स्वागत अछि। हम सपना समाचार सुरी काल्हि खन मंगल दिन मध्य प्रदेश में सार्वजनिक विदा रहल मुख्य प्रसंग सँ मध्य प्रदेश सरकार मंगल दिन प्रदेश भरि में सार्वजनिक विदा देब निर्णय केने छनि। मुख्यमंत्री लालबाबू राउत इस्लाम धर्मावलंबी सभक मुख्य पाबनि ईद उल फित्र के अवसर में इस्लाम धर्मावलंबी तथा प्रदेशवासी में शुभकामना व्यक्त करैत मंगल दिन प्रदेश में सार्वजनिक विदा देने छनि। मुख्यमंत्री राउत यह वर्ष प्रदेश के साथे मुल्क में भाईचारा के संबंध शुभ आ शांति के अभिवृद्धि है वह कामना के साथ सार्वजनिक विदा देने छनि। जनकपुर धाम उप महानगरपालिका नेपाली कांग्रेस के बागी मेयर पद के उम्मीदवार मनोज कुमार शाह निर्वाचन अधिकृत के कार्यालय में धरना देने छनि। अपना के निर्वाचन अधिकृत के कार्यालय प्रदान केने चुनाव चिन्ह धनुषा के नमूना मतपत्र में नहीं रहल जिक्र क स्वतंत्र उम्मीदवार शाह आई भिनसरे से धरना में बैसल छनि। निर्वाचन आयोग अपना के प्रदान केने चुनाव चिन्ह नमूना मतपत्र में आ वेबसाइट में समेत नहीं रहल जिक्र करैत विरोध समेत केने छनि। आधिकारिक वेबसाइट में नमूना मतपत्र में 17टा छाप मात्र देखल गेल अछि। 11 गोटे उम्मीदवार के चिन्ह नहीं रहल ओ कहलथि काल्हि खन से हम ई बात राखि रहल छी, मुदा अखन धरि चिन्ह प्रदान अपना के नहि कयल गेल अछि। नमूना मतपत्र में चिन्ह नहि रखने कहैत धरना में बैस बाध्य भेल हुनकर कहब छल। आयोग अनुमान केने से अधिक संख्या में उम्मीदवारी पड़लाक बाद किछु जिला के स्थानीय तह में फेरू मतपत्र छपाई के काज शुरू होबऽ लागल अछि। नेपाल सरकार के निर्णय से पदोन्नति भेल नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के महानिरीक्षक दई धीरज प्रताप सिंह आ राजू आर्याल के दर्जियानी चिन्ह प्रदान कयल गेल अछि। सोमदिन गृह मंत्रालय में आयोजित एक समारोह के बीच गृह सचिव टेक नारायण पांडे इनका सबके दर्जियानी चिन्ह द्वारा सुशोभन केने छनि। दर्जियानी चिन्ह सुशोभन समारोह में गृह सचिव पांडे दुनू संगठन के प्रमुख के कार्यकाल में अपराध विहीन आ न्यायिक समाज निर्माण में अपन संगठन के दृढ़तापूर्ण आगा बढ़ाव जेहन काज केने जिक्र केने छनि। नेपाल में 79,000 नेपाल प्रहरी आ 37,000 हाराहारी में सशस्त्र प्रहरी जनशक्ति रहलो पर समाज के आवश्यकता आ मांग के धान नहीं सकल जिक्र करैत गृह सचिव पांडे प्रहरी न्यूनतम 1 लाख आ सशस्त्र प्रहरी के जनशक्ति 50,000 पुर्याव आवश्यकता जिक्र केने छथि। गृह सचिव पांडे ई देखबैत महा ई दुनू गोटे निरीक्षक के ठोस उपलब्धिमूलक आ देखल जाय तेहन काज करत विश्वास व्यक्त केने छथि। तुलना गरौँ र त्यो लेभलको, त्यो स्टेटसको, त्यो ओजको हाम्रो पुलिसलाई कसरी स्थापित गर्ने त्यो दिशामा हामी सहकार्य गर्छौँ। त्यसको लागि यहाँहरूको भूमिकाको मन्त्रालयले अपेक्षा गर्छ। महत्त्वपूर्ण विषय सुरक्षाको लागि पनि विकास चाहिन्छ र विकासको लागि सुरक्षा चाहिन्छ। तसर्थ यो दुईटा विषयलाई अन्तर्सम्बन्धित रूपमा हामीले बुझ्न नसक्दासम्म न सुरक्षा हुन्छ न विकास हुन्छ। तसर्थ कार्यक्रम में नवनियुक्त प्रहरी महानिरीक्षक सिंह व्यावसायिक मर्यादा के परिधि भीतर रहिक काज कर जिक्र केलनि। हरेक सांगठनिक क्रियाकलाप के पारदर्शितापूर्ण आ भ्रष्टाचार नियंत्रण में शून्य सहनशीलता कायम करैत आपराधिक तत्व के क्रियाकलाप खत्म कर हुनकर कहब छल। तहिना नवनियुक्त सशस्त्र प्रहरी महानिरीक्षक आर्याल मानव संशोधन के विकास, आधुनिक प्रविधि के विकास आ नतीजामुखी नवीन कार्यशैली के कार्य संपादन के विशेष प्राथमिकता देव जिक्र केने छथि। सुदृढीकरण जोड दिनु आजको आवश्यकता हो। सहर केन्द्रित अपराधहरूको स्वरूपमा भइरहेको तीव्र परिवर्तनले थपिएका चुनौतीहरूको सामना गर्न नेपाल प्रहरीलाई आधुनिकीकरण गर्दै लैजानुको विकल्प छैन। अपराध र सुरक्षा चुनौतीको आधारमा मापदण्ड बनाई अर्बन पुलिसिङ र रुरल पुलिसिङको अवधारणा अनुरूप सुरक्षित सहर र सुरक्षित गाउँ निर्माण गरी आम नागरिकहरूमाझ नेपाल प्रहरीको प्रतिको विश्वास अभिवृद्धि गर्ने तर्फ प्रहरीको आगामी महाविद्यालयको रूपमा विकास गर्ने कार्यहरूलाई मजकुर मन्त्रालयको निर्देशनमा अगाडि बढाइनेछ। सशस्त्र प्रहरी बल नेपालका ऐन प्रदत्त सबै जिम्मेवारीहरू उत्तिकै महत्त्वपूर्ण रहे तापनि मैले मुख्यतया border security, insurgency control, riot and mob management र डिजास्टर म्यानेजमेन्ट BIRD बल अनुरूप प्राथमिकीकरण गरेको छु। सशस्त्र प्रहरी बल नेपाललाई सीमा सुरक्षामा डेडिकेटेड फोर्सको रूपमा विकास गर्ने अवधारणालाई मूर्त रूप दिन भएका बिओपीहरूको भौतिक संरचना महानिरीक्षक कार्यालय स्थानीय तह निर्वाचन के प्राथमिकता ऊपर के प्राथमिकता में राखि कऽ काज करब विश्वास व्यक्त केने छथि। महोत्तरी में पोखरि में डूबला से एक गोटे बालक के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में सोनमा गाउँपालिका 3 रघुनाथपुर रहनिहार जोगिंदर यादव के 6 वर्षक बेटा सुजीत कुमार यादव के मृत्यु भेल अछि। घर से 500 मीटर पश्चिम में रहल पोखरि में डूबि रहल अवस्था में स्थानीय बालक के उद्धार केने छल। अस्पताल ल जा रहल समय बालक के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। बालक के लाश पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जलेसर में पठाओल गेला। घटना विषय में थप अनुसंधान भ रहल इलाका प्रहरी कार्यालय गौशाला के प्रहरी निरीक्षक रंजन मिश्र जानकारी देलथि। मेलम्ची के नेपाली कांग्रेस के एक गोटे उम्मीदवार मतदाता के पैर में 1000 के नोट रखैत मत मांग जेहन देखल गेल अछि। मतदाता के अपना पक्ष में कांग्रेस मेलम्ची नगरपालिका 10 के वडा अध्यक्ष के उम्मीदवार अमृत खनाल एहन कार्य के रहस्य बाहर आयल अछि। ओ मतदाता के पैर में 1000 नोट संगे गोर लगैत मत मांगि रहल तस्वीर अखन सार्वजनिक भ रहल अछि। ओ घर दैलो अभियान के क्रम में प्रत्येक घर में मतदाता संग वोट अहिना पैर में नोट रखि कऽ मांगि रहल बताओल गेल अछि। खनाल अपन फेसबुक अपन फुआ के गोर लगने सामाजिक संचार मार्फत स्पष्टीकरण दैत बाद में ई स्पष्टीकरण समेत हटौने जानकारी आयल अछि। अखन नेपाल में स्थानीय वायु भारत के उत्तर प्रदेश से लऽ कऽ पश्चिम बंगाल के समतल भूभाग धरि बनल न्यूनचापीय प्रणाली तथा पश्चिमी वायु के प्रभाव देखल गेल अछि। सोमदिन प्रदेश 1, मध्य प्रदेश, बागमती प्रदेश, गंडकी प्रदेश तथा लुम्बिनी प्रदेश में सामान्य बदली रहैत कर्णाली प्रदेश आ सुदूर पश्चिम प्रदेश में आंशिक बदली रहल अछि। प्रदेश 1, मध्य प्रदेश आ गंडकी प्रदेश के किछु स्थान सब संगे बागमती प्रदेश, लुम्बिनी प्रदेश, कर्णाली प्रदेश आ सुदूर पश्चिम प्रदेश के किछु स्थान सब में मेघ गर्जन संगे ठनका सहित के हल्का से मध्यम वर्षा के संभावना समेत रहल अछि। तहिना मंगल दिन प्रदेश 1, मध्य प्रदेश, बागमती प्रदेश, गंडकी प्रदेश, लुम्बिनी प्रदेश आ कर्णाली प्रदेश में आंशिक से लऽ कऽ सामान्य बदली रहत। देश के अन्य भूभाग में मौसम सामान्यतः सफा रहत। तहिना प्रदेश 1, लुम्बिनी प्रदेश आ कर्णाली प्रदेश के पहाड़ी भूभाग के किछु स्थान संगे बागमती आ गंडकी प्रदेश के 1-2 स्थान में मेघ गर्जन ठनका सहित हल्का वर्षा के संभावना रहल मौसमविद जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला में 800 रुपया से घटल अछि। काल्हिखन तोला के 99,000 रुपया में कारोबार भेल सोन के दाम आइ 98,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। सोन के दाम काल्हि तोला में 200 रुपया से घटि कऽ 99,000 रुपया में कायम कयल गेल छल। तहिना काल्हिखन सोन के दाम घटल संगे आइ फेरू 800 रुपया से घटल अछि। तहिना आइ चांदी 10 रुपया से घटि कऽ 1,290 रुपया में कारोबार भ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के गुजरात स्थित गिर सोमनाथ जिला के एकटा गांव में सोमदिन भिनसर 4 आ 3.2 तीव्रता के 2 बेर झटका महसूस कयल गेल भारतीय समाचार माध्यम जानकारी देलक अछि। बेरावला सँ 25 किलोमीटर दूर स्थित तलाला गांव में आयल ई झटका बाद आदमी सब घर सँ बाहर निकलल स्रोत जानकारी देने अछि। जिला प्रशासन हताहती आ जनधन के क्षति के खबर नहि आयल जानकारी देलक अछि। गांधीनगर के इंस्टीट्यूट ऑफ सिस्मोलॉजी रिसर्च 4.0 तीव्रता के पहिल भूकंप भिनसर 6:58 में आयल संगे केंद्र तलाल गांव के 13 किलोमीटर उत्तर पूर्वोत्तर में गेल छल। तहिना ISR एक बयान में 3.2 तीव्रता के दोसर एकटा भूकंप जैके केंद्र तलाला से 9 किलोमीटर उत्तर पूर्व में देखल गेल संगे ई स्थानीय समय अनुसार भिनसर 7:04 में आयल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।